नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब और हमहूँ ठीक छी। तऽ ई वीडियो अछि हमर दियौरके शादीके रातिके वीडियो अछि। तऽ एहिठमा हम तैयार भऽ गेल छलहुँ और ताहिके बाद ई हमर जैधी छथि और एहिठमा हमर दियौरके देखियौन खड़ा भेल छथिन और एहिठमा ई हमर जैधी अपन तैयार तैयार भऽ गेल छलखिन, लेकिन लाइनर तऽ सब बुते नहि होइ छै लगायल। तऽ हमरा कहलथि चाची हमरा लगा दिअ लाइनर, अहाँ बहुत नीक लगाबै छी। तऽ हम एहिठमा हुनका लाइनर लगा रहल छलियै और हमहूँ फुल तैयार भऽ गेल छलहुँ जतेक हमरा तैयार होबऽके छलै। और अहाँ सबके फरमाइश पर हम आइ बनारसी साड़ी पहिर लेने छलहुँ, जेकि हम एक बेर बनारसी साड़ी देखेने रही तऽ अहाँ सब किछु गोटा कहने रही पहिर कऽ देखाउ, ताहि दुआरेसँ पहिर लेने छलहुँ। और एहिठमा हम अपन बौओके तैयार कऽ देने छलहुँ। तऽ हमर बौआ केहन लागैए आइ, बहुत क्यूट लागै छलै, लेकिन अहूँ सब बतायब जे केहन लागै छै। एना अहाँ सब नीक नीक कमेंट करै छी तऽ बहुत ज़्यादा नीक लागैए हमरा वीडियो सब बनाबऽमे, फोटो सब अपलोड करऽमे, जेकि अहाँ सब नीक नीक कमेंट करै छी, एते प्यार दै छी, बहुत खुशी होइत। एहिठमा हमर बेटा तैयार भऽ कऽ आओर अपन पन्नी, उएह कपड़ाके पन्नी छलै, ओहि लऽ कऽ अपन खेल रहल छलै, मजाक कऽ रहल छलै अपन एकदम मस्ती। बच्चा सबके ने हर जगह मतलब नीक नहि लागैत रहै छै काज प्रयोजनमे। हमर बेटाके ई छै जे 2-3 टा बच्चा खेलऽ लए मिलबाक चाही आओर जगह स्पेस मिलै तऽ फेर मोन लागै छै एकरा। तऽ ओतऽ जे 1-2 टा बच्चा छलखिन हँ तऽ बौआ मतलब ओ शायद खेलै नहि छलखिन हँ तऽ बौआके ओतेक मोन लागै नहि छलै, ताहिपर ई अपन अकेले बैसि कऽ किछु किछु लऽ कऽ खेलाइ छलै। आओर ताहिके बाद एहिठमा गीत नाद सब भऽ रहल छलै जेकि हमर दिअर तैयार होइतथिन, यानि बड़ बाबू तैयार होइतथिन, ताहिके लेल पहिले भगवतीके गीत सब होइ छै, तब तऽ भगवतीके गीत सब भऽ रहल छलै। तब मामी मौसी सब जे छलखिन हँ सब से सब गाबि रहल छलखिन हँ। एना एखन कमे आदमी छथिन एतऽ बैसल, बहुत सारा लोग, बहुत लोग आयल छलखिन हँ। एहिठमा तेल धासा सब वाला जे अपना सबके मिथिलाञ्चलके कल्चर छै सेहो सब भऽ रहल छलै। तेल लगेलाके बाद सिन्दूर धासा जे होइ छै से सब भऽ रहल छलै। और एहिठमा हमर मसिया साउस सब सब छथिन बैसल और गीत नाद भेलै खतम। ताहिके बाद हमसब घरमे बैसल छलियै, सब गोटे अपन रंग बिरंगके बातचीत चलि रहल छलै। देख सकै छियै तऽ घरमे हमसब बैसल छी मसिया साउसके साथमे, मम्मीके साथमे और तीनू दियादनी छलियै। ताहिके बाद फेर एतऽ दिअर हमर तैयार भेलखिन और एहिठमा हमर ननैद, दिअर बाबूके जे बहिन छथिन ननैद हमर, से अपन चानन कऽ रहल छलखिन। एहिठमा देख सकै छियै चानन काजर सब अपना सबके बियाह होबै लए जहन लड़का जाय लगै छै तऽ चानन काजर जे होइ छै तऽ बहिन या भाउज करै छै, तऽ एहिठमा बहिन कऽ रहल छलखिन हँ। तऽ एहिठमा देखियौ चानन भऽ रहल छै और कते खुशी बुझा रहल छनि ने, बियाह करऽ लए जाइ छै तऽ बहुत खुशी बुझाइ छै। एहिठमा देख सकै छियै चानन भऽ गेलै और ताहिके बाद ई काजर कऽ रहल छथिन। तऽ ई हमर ननैद छलथि हँ, मम्मियोत ननैद। बहुत खुशी होइ छै जहन घरमे शादी बियाह होइ छै तऽ बहुत ज़्यादा नीक लागै छै। आओर ताहिमे बराती जायवलामे तऽ आओर जे सब बराती जाइ छै ते सब तऽ आओर ज़्यादा खुश रहै छै, बहुत ज़्यादा। तऽ एहिठमा हमर ननैदके हम कहलियनि इम्हर देखू एकटा फोटो क्लिक करै छी, तऽ फेर ओ फोटो क्लिक कऽ देलियनि। आओर एहिठमा पाग पहिरतथिन, आब देख सकै छियै तऽ पाग पहिरा रहल छलखिन हँ, लेकिन ओ शायद काजर चानन किछु देखतथिन, ओ किछु लगबै छलखिन हँ पागमे आओर किछु लगितै तऽ फेर ओ पाग से पहिरलखिन। ताहिके बाद फेर एतऽ भगवती गोर लागलै जाइ छलखिन हँ। देख सकै छी किएकि भगवतीके गोर लागि कऽ आओर चुमाओन कऽ कऽ सीधा डायरेक्ट निकलि जाइ छै। तऽ एतऽ भगवतीके गोर लागि कऽ निकलखिन आओर एहिठमा चुमाओन भऽ रहल छलै, कते ज़्यादा भीड़ छलै। आओर चुमाओन भेलाके बाद एहिठमा सबके प्रणाम केलखिन, किएकि तऽ चुमाओन भेलाके बाद सबके प्रणाम केलाके बाद फेर एहिठमा गेट छेका रहल छलै, यानि कि घर छेकाइ जे होइ छै तऽ घर छेकने छलखिन हँ बहिन सब। आओर घर छेकलाके बाद फेर आब विदा भेलखिन। एतऽ एते ज़्यादा फटाका सब फोड़लखिन आओर पैसा सब लुटेलखिन, बहुत सारा खुशीके माहौल जहन रहै छै तहन होइ छै कि खुशीके मारे कऽ ली। तऽ एहिठमा मतलब पैसा तैसा सब लुटेलखिन, फेर फटाका सब फोड़लखिन आओर एहिठमा गाड़ीमे सब गोटे बैस गेलखिन आओर एतऽ गाड़ी स्टार्ट भऽ गेल छलै। तऽ अपना सबमे दुरागमनमे आओर लड़काके बियाहमे विध होइ छै, मतलब जेकि 3 बेर आगा पीछा गाड़ीके कयल जाइ छै। तऽ एहिठमा देख सकै छियै आगा पीछा भऽ रहल छै गाड़ीके। ई विध अपना सबके मिथिलाञ्चलके छै, जेकि मतलब दुरागमनोमे होइ छै आओर बियाहोमे होइ छै लड़काके। ताहिके बाद फेर सब बराती चलि गेलखिन, तहन हमसब गोटे जते गोटे छलहुँ हँ सब गोटे खाना पीना खा रहल छलहुँ। एहिठमा हमर बौआ बैस कऽ मोबाइल देख रहल छलै। एहिठमा देखियौ सब गोटे खाना पीना खा रहल छी एखन। तऽ ई सब तऽ ताहिके बाद फेर मम्मी सब फ्री भेलखिन तऽ एहिठमा चतुर्थी दिनके सामान सब सैतनाइ चालू कऽ देलखिन, जेकि टाइमके अभाव छलै ताहि दुआरेसँ सामान सब सैतनाइ चालू कऽ देलखिन। तऽ हमर वीडियो सब केहन लागै अहाँ सब गोटेके जरूर कमेंटमे बतायब। अगर नीक लागै तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब और हमर पेजके फॉलो जरूर करब।